यो यो आम लै जाउ ये, यो यो बैठै जाउ, यो आम लै जाउ। बड़ नीक आम है, कलकतिया आम है, एक बारी खायब तऽ बेर बेर आयब। यो यो आम लै जाउ ये, यो यो बैठै जाउ, कलकतिया आम है, कमे मे दै छै। यो बैठै जाउ। भाइ टोला बौआ एलियै ओ हमरा सन पे आम लै छहो। ये दैया के कै रुपया दै छियै? 300 के किलो दै छियै। 300 छियै? हाँ। हाट में 50 रुपये किलो। ए मुँह देख के तोरा देतो हाथ में कहाँ दूना, बड़ मुँह तोरा चिकन हो। 50 रुपया में 3 किलो दै है। 50 रुपया में 3 किलो? हाँ। हे तोरा मुँह देख के देतो दोकान वाला। तोरा किनबा दै छियो। कैला किनबेबे हमरा? ई कथी पहने छी तऽ? टोपी है। खोलही तऽ कनी। ये दै दे। आब तती चलबह। अरे टकला चीज बनि गेल रह। टकला चीने। देख ये दै गेल। तू मारबह। मारबौ ना। कैला हमरा टोकले है? तू ठिया देलह। आम लेबे की कथी से कह? नहीं लेबै आब। ते माल हर। नहीं माल तऽ लेबो तऽ की आम। तऽ बहनी पर हमरा केना टोकले? आँय? ले तू ठिया देलह। ठिया देल भऽ गेलै कि नहि? जो बनी। नहीं मारो आम लोटे भागबो। देख रे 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 रे। बंगक बेटा कहीं के कथी बुझै छी हमरा रा? आइ पकड़ैते तऽ हम टकला पर हम हर जोति दितियौ। बंगक बेटा कहीं के यो यो हम लै जाब ये, यो यो हम लै जाब ये। ये दैया गई ओहि टोला में गेल छलियै एगो छौड़ा टकला छौड़ा। हँ, आमला। कथी है? आबऽ ने। कैला केना या? दै छै आम? या हम केना दै छियै? 300 के किलो दै छियै। हो देखलो छ हम कहियो कि नहि, 300 के किलो कता आम बिकाइ है। ये दैया लू ना बढ़िया रहत। हमर आम कनी बढ़िया आम है बुझलियै, ओ हम दोसर वाला 100 वाला दैत होत तब खराब होत। 100 वाला खराब रही है। तऽ धरो तऽ देखे केहन है। लू ना धराउ ना। लू। आइ हो तराजू किलो कहाँ? तराजू किलो हम सब जोइ कऽ रहै छी घरे से लैने। 6टा देबै तऽ 1 किलो भऽ जेतै बुझलियै। लू ना ये यो हम लै जाब ये। 100 रुपये किलो देबह? नहीं। 25 रुपये। हे भगत जा की हम 25 रुपया कहाँ दो दे? 25 रुपया हमरा देनू ना यहाँ। एगो बात कहियो, जेहने तू छ तेहने तोहर आम हो। हमर केना है आम? ई यहाँ के दोकान है। आँय? 5 रुपया के सामान अहाँ 20 रुपया में दऽ देबै? से हम 20 रुपया में कला दे, 5 रुपया के सामान 5 रुपया में देबै। तऽ तू कहै छौ 100 रुपया भी सब तेरा आम है। तू कहै छौ 300 के किलो, तो इधर कहलियौ तोरो दाम आमे पर। हाँ तऽ 300 के होयत, तऽ घुमि घुमि कऽ जे होम डिलीवरी करै छी, घरे घरे पहुँचबै छै, ओहिके चार्जर कटबै कि नहि कटबै? तू मशीन छौ, चार्ज होइ छौ, चार्जर कटबौ। घाम पसीना बगै है, ओहिके चार्जर कटबै कि नहि कटबै? आइ टेम टेम पर हमरा झड़ा लागि जाइए, फिरै छी तऽ ओ कटबै कि नहि कटबै से कहू। हाँ। ई अहाँके बेटा है, धऽ कऽ हम चबैया एना एना। तोहर आम देखलक कहने तऽ को कही आम ले, एगो आम दऽ दिया। कैला जोक जोइक कऽ लेब तऽ लू, आ नहि तऽ हम दै छी पन्नी मे लू। पहिले एगो खा के देखबो तब लेबो। कथी बुझै छै यहाँ? आइ जामुन है कहलकै जे। आइ हो ओहि गली दऽ के गेल छलक तू बेचे? कोनी? ओहि गली दऽ के गेल छलियै। कथी कहू, एगो जे एगो टकला भेटल ह, तोतरा के बजै छलै बौहक बेटा, जे हमरा बार बार एगो आम लऽ कऽ भागि गेल। एगो आम लऽ कऽ भागि गेल। देखियौ आइ आयल हे। हे नहि लेता हमर बाप। ए ए पैंट केना नहि पहिना दै छियै ओकरा? मुँह तऽ लगे पैंट ने। चढ़ैया धऽ कऽ। 100 रुपया किलो देबह? 100 रुपया नहि देब, लेब तऽ लू, नहि तऽ हम जाइ छी, हम दोसरो दुआरि पर जेबै जे कहि दै छी। हौ, ओना कल आँखि के बजै छ, आम देखबह तब ने लेबह। आँखिमे कथी हम मोतिया बिन छाड़ने है, नहि देखै छियै? बड़का है, छोटका है, गोलका है, हरियरका है। एगो आम खा के देखिए। नहि दौड़ू चुपचाप, हमरा जाइ दे। हँ, ओना खड़ा कर छ। हमरा विशेष लबर लबर नहि करू। घरवाला कतऽ रहैया? विदेश रहे। तऽ विदेशिया मौगी सब ओना कहूँ करतै? तऽ आम तऽ देखै छियै तऽ कथी कई करतै बारी तोरा? देखै छियै। अब आम लेबै तऽ हमरा से बिछबो नहि, कोन आम लेबऽ से कहलियै। कथी? कथी? 50 रुपए किलो दह। देखै छियै छ आँय हटू, हमरा जाइ दे। विशेष लबर लबर नहि करू, आम लेबे के है तऽ लू, नहि तहन कहि दै छी। ये यो आम लै जाब ये। ये नहीं लू ये। नहि लेतै आँय? नहीं लेतू। मुँह तऽ लगैया गाय जी का अबैया बात बात कर। आ तोहर मुँह केहन लगै छुछुनर जी का। कैला कैला बैठल लिअ, हमरा नहि लेब तऽ आँय? के बैठल का अपने बैठल है। कहलकै जे बाबा जा की हम कतऽ भागू, तू जब रौदा में ढहना है। तोरा दोकान में जाकर कुत्ता हो गो। आ तोरा आम में जाकर छुछुनर मुतौ। नहीं लेबिए रे कोरी बा, तू की जाने गेली, हम तो तोरा आम चोरा लेलु, तै पर लेबऽ के मन नहीं रहले की। हट, 3 गो आम तऽ भऽ गेल, अपनो खा ले बेटो खा ले। यो हम लऽ जाबिए, केहन केहन महिला छलै, धऽ कऽ हमरा नहि देलक आ टाइम वेस्ट कऽ देलक। आँय यो हम लऽ जाबिए, नमका लेब, गोलका लेब, सब रंग के बम्बई आम लेबै। याम नहि, ठंडा मे ये बड़ गरम लगे। धरू आ देखै छियै बहुते छलै, भरि कऽ लैने छलियै, बुझलियै? हाँ। ओ हमरो बिकल यऽ एहि टोल में कोन ने कोन एगो कतऽ पुरवाली है। हाँ हाँ। बड़ नंग टीम। हाँ। नहि लेलक आ धऽ कऽ टाइम वेस्ट करलक। केना दै छी? 300 के किलो दै छी, लू ने, बड़ नीक। 100 रुपया दऽ दियौ ने। 100 रुपैआ? ये 100 रुपैआ हम 150 रुपया दऽ दी। नहि, यौ अहाँके बात नहि, हमर बात 200 मे लऽ लू। अच्छा, 150 रुपया दऽ दियौ। कैला तऽ एना 175 रहै छी। रुपया दऽ दियौ ने। घर वाला कतऽ रहैया अहाँके? घर ही है। घर ही है? हाँ। कमाइत होत लेबर सबमे? नहि नहि कमाई, दऽ दू ना। एना करू। हम्म। 170 रुपैआ मे दुइये। देखै छियै कते हमरा घूमऽ पड़ैया। अच्छा ठीक है, दू दू। हे। हाँ। लेकिन जे कहियौ अहाँ बड़ नीक छी। कतऽ घर है अहाँके? हमर घर। हाँ। सबैला। ये सबैला घर है ना ये? हाँ। तब कही सबैला के आदमी सब बड़ नीक रहै है। या, आ तराजू नहीं हमरा लग, बुझली? हम जो हाँ, एक तऽ छियै दू ना, नहीं। तऽ दू ना। 6 टा आम देब ना? हाँ। तऽ 1 किलो पुंग जाय। अच्छा ठीक है। तैमे 2 गो देलियै। हाँ। आ 3 गो भऽ 3 गेल। गो, 4 गो, 5 गो आ 6 गो। एगो आ बेसी अहाँ दऽ दियौ ना। अहाँके लाबा दुआई दऽ दै छी। धिया पुता नहि है अहाँके? नहि। बजर गिरौ धऽ कऽ लू, अहाँ अपना घरे वाला के खिया देबै। ठीक है, दू। आइए। आबै छी ढौआ लऽ के। ढौआ नहि है संगमे क्या? नहि, आबै छी घर वाला से लऽ के। अच्छा लू, जाओ। ठीक है, लू। आउ जल्दी आउ। ठीक है, लू। जाउ लाउ जल्दी, बुझलियै? ठीक है, आबै छी लऽ के। आँय? आबै छी हाँ, लऽ के। जल्दी आउ। ठीक है, लू। जाउ। ए कथी? कथी लऽ के जाइ छियै? आम, ओ आम बेचाइल। है आम है। पैसा छै लग? नहि, तऽ हम कहलियै कि घरेमे छी, ताहि दुआरे जाइ छलै मांगऽ। 170 रुपये दै, ताहि दुआरे। अहाँके मालूम है अखाड़ महीना ई रौदी पड़ि गेलै, एते पैसा उसा कमाइ नहि, भरि गाँव छिछिएली आ कतहु नहि हमरा मिलल के कोनो काम, आ तब अहाँ ई झूठे के आम ताम लै छी। तऽ एगो आमो नहि कीन देब? तऽ अहाँ नहि बुझै छी, अभी कोनो काम धाम नहि चलै है। आ काम धाम नहि चली तऽ आमो नहि कीनू, लोक आमो नहि खाउ? तऽ पैसा रहती तब ने बाप घर से मांगि के तब दही के आम बना के। या तऽ कैला सवाल आदमी है ये। क्या नहीं गेली? तो किया पहिले नहि? साइड हुआ तऽ उम्हर मा जा तो। या दैया कैला झूठे पैसा पैसा लिया अइलियै हम, आम लऽ गेलियै जोखा के। आम तो नहीं चाही, तो अपन आम तो अपने हम लेबै। वाह, देखै छी कनिया कहि लेबै, अहाँ कहै छियै हम नहि लेब। लेबै। आइ केहन आबै रौदी पड़ल तऽ लोकके पेटो नहि चली। हाँ। नहि खाइ छी खाना। तोरा भात दालि नहीं दै छौ घर में? हम नहि खेबै भात दालि। कथी खेबै? बाप के अथी है? बाप पकड़े जाइ छै दौड़ दौड़ के। सहिए बात कहै छौ, दहन अपन। देखी छौ काका, एगो आम नहि कीन दै है, कथी हौ, करी? तो नहीं अभी बुझै छौ, तो तऽ एकदम मस्त अपन रोजगार चलाबि रहल छ, आ हमरा भरि गाँव बौआइले कतौ कोनो काम नहीं मिले, टॉयलेटो साफ करे के जे काम मिले। अहाँके मन कथी कि आमो नहि कीनू? है तऽ ओकरा मुँह में ताला लगा दह। से ताला होतै, लगा ताला दह। लगा के बैठल ताला छी केला घर में। ताला केला लगेबे? भात दालि छिते हे, अपन ससुर लऽ से लऽ के आयल छियै। भात दालि तऽ लोक रोज रोज खाइ है। हे, दुनू प्राणी अपने ने अपने झगड़ा ई नहीं लड़े कर वाला कामे कर। या भाई, जल्दी। देख, बेसी बात नहीं तो करा, नहीं तो कर मौगी। देखी देखी देखी, या my गई, पूरा याम हमरा छीट देलकै। आँय? एकरा कहै छी तभिए से तोरा कहै छियौ, हमरा नहीं काम धाम चले नहीं किछो, आ झूठे के आम बेचै। हम आम लेबै। तू सुप ले। हम आम लेबै। एके थप्पड़ दे हम देबो। लेबै आम। आम ले हबो। लेते नहीं ता। तू गेला कि नहीं सर गेला तू? नहीं नहीं, जा आम दाता, आम दा। हे हमरा ई देखी देखी देखी, या my गई, देखी। आब लैत रह, जा बने। गई गो सौतीर के बेटी। मौगी। पूरा आवाज के केला गायर पर जा, कनी नीक से गायर पर है ना। आ तू जे एना फाड़ली हिया, तोरा जे मुंह धऽ कऽ चीर देबो तऽ केना होता? आ आँय, चुपचाप बियाह मांगो घर में जे घुसि गेलौ से। देख, तोरा 4 घंटा से हम कहै छलुओ कि हमरा लग नहीं ढौआ है नहीं कौरे है, तैयो तू कैला ये आम बेचैलिए? जो जो कचबी कऽ लिए, पेट में कचबी कऽ लिए। करबे करबी, तोरा बाप के हौ, बाप के टोला हौ से पूरा बेचाबै आम छियै। चीर कऽ जे लऽ गेल हँ। आइयो आम तोरा- छोड़ देला। ये ने छोड़बौ, जाइ छी हम पंचायत बैठेबौ, जाइ छी हम निवेदन दिया।